कहलिन मालिक आय हमरा छोड़ि देथिन ने बोझा सब ढोइ के है सब टायर गाड़ी पर लादि रहल है बोझा, हम कखन लादबै? केहन बात करै छी का? अरे बोझा तऽ ढुएबे करतै। अपन खेती है, अपन राज है, अपन गाड़ी है, अपन घोड़ा है। अखनी तऽ हम अहाँ से दिल के बात करबै, दिल के बात। आय मालिक, हमरा बड़ा लाज लगै छै। सब आयल है हमरा टोला में के धान काटे ला, बोझा ढोइ ला, की कहतै से? देखी ने लछतर पर बुढ़वा के संगे केना चिपकल है। देखियौ, लाद बीज सबटा पानि में धो दियौ। सबटा पानि में धो दियौ का। लाद बीज जे करबै तऽ फेर दिल से दिल नहि मिलतै। अरे अहाँके तऽ हमरा सन के दुल्हा होय के चाही, बुझलियै? मंगला पर कनिको मैचिंग नहि करै है, कनिको मैचिंग नहि करै है। कथी कहियन मालिक, हमरा न ई मर्दाबा कहै छै धान काटि के ला तब खेबे। कथी खेबे बैठ के? बुझियौ तऽ। ताहिके चलते धान काटे ला आबै छी, तऽ हमरो मन है कि आराम से सुतल पड़ल रहती घर में। रे अहाँके तऽ घर में बैस कऽ महारानी नाहित रहे के चाही। कमा कमा कऽ जे अहाँके जीतै आ अहाँ राज भोगती। ना। हमरा पास में पाई कौड़ी है का। सच बुझलहुँ में? हमर कन्या बनि कऽ रहू, अहाँके पूरा हम जे है सुख देब, बुझलियै? जे सुख अहाँके घर वाला देत ओ सुख हम देब अहाँके। मालिक, केहन बात करै छथिन? हम हिनका से जे बियाह कऽ लेबै आ हिनका साथे रहबै तऽ सब देखतै तऽ कथी कहतै? जे हे फलाना के बौआ ओकरा संगे रहै छै। हमर माय सिखेने छलैया कि कतबो दुख सुख काटिए, दोसर बियाह नहि करिए, ओही साँइ पर रहिए। हाँ। देखियौ, ई सब पुरना बात है का। हिंदी फिल्म में डायलॉग सुनने होबै कि कायदे में रहिएगा तो फायदे में रहिएगा। ताहि दुआरे कहै छी, हमर बात करबै तऽ अहाँ फायदा में रहब। सोना चानी रुपैआ पैसा जखनी मांगबै अहाँके तखनी दऽ देब। सच में मालिक, जे जखन मांगबै तखन अहाँ दे देबै? हाँ। गई माय गे माय। तब सुन ने, एगो बात कहै छी। हाँ, कहू हमरा ने, घर वाला कहू के ने। भनक तक नहि जाय कि हम अहाँ के संगे के लुलु करै छी। देखियौ, ई बात जे है हमरे अहाँ के बीच में रहते, तेहल्ला आदमी के पता तक नहीं लगतै, बुझलियै? ठीक छै, तऽ अहाँ हमरा नहि बेसी तऽ 20 क्विंटल धान दे देबै, हम आराम से बैठ कऽ घर में दऽ खेबै। देब। ई हाँ। धान जे झरेबै ना, आधा धान अहाँ के घर पहुंचा देब। आइयो मालिक। हाँ। एगो बात, तऽ हम अहाँ से फेर धान लेबै केना से कहियौ तऽ? केहन बात करै छै का? हाँ। हमर घर बुझियौ अहाँ के घर है। सच में? हमर धान है तऽ यहाँ के धान भेलै, हमर गाड़ी है तऽ यहाँ के गाड़ी भेलै। मैं के गाड़ियो हमर है? हाँ। ये तो ये टायर गाड़ी कितने सुंदर लगे देखे में। टायर गाड़ी पर हम बैठ के नहरा जा सकलिया? गोरिया चांद के ई जोरिया नियन गोर बारू हो, तोहर जोर नइखे केहू, तू बेजोर बारू हो, तोहर जोर नइखे केहू, तू बेजोर बारू हो। मालिक, इहो बड़ा सुंदर बेजोर छथिन। अरे तोरी के, देखै छियै, देखै छियै ई, हाँ, खेलकरा मालिक आ खेलकरी भौजी के, ई मंगला के घर वाली के अपना सबसे बोझा उबझाबर गैर फाड़ देलकै हन आ ओकरा सबके ने हंसी दिलग्गी कर रहल हन। बाप रे बाप। बुढ़वा मर्दावा से बतैयौ तऽ। ओकर घर वाला कते सुंदर है भौजी। हाँ, आ से देखियौ, से घर वाला के छोड़ के आ ई मलिकवा से केना हप गप कर है, कते मजाक कर है। आ बुढ़वा चांद के गोरिया ई जोर लागल है। बाप रे बाप, गाना गाबि रहलै चलू ना, हन। ओकर घर वाला के जाइ छी बोले ला। हाँ, चलू चलू, छोड़ू, बोरा से हम देबे नहि करबै, यहीं पर पटक दै छियै। हाँ, चलू चलू चलू, अभी रुका विकास। एक भिनसर गेलै मौगी धान के बोझा बान्हे लए आ से एखन तक नहि एलै हन। धिया पुता जे है दूध पिए ला कनै है, खाय ला कनै है, मम्मी मम्मी करै है आ पता नहि मौगी कत्ता रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि जानै। आँय, कनिको चिंता फिक्र है कि छोट छोट धिया पुता, हम जाइ छियै घर। केना चिंता फिक्र रहतै? आ मौगी के भूल जा तू, भूल जा, एकदम से भूल जा तू। अब तोहर मौगी मौगी नहीं रहला उ। मर्दावा बनि गेलै। पता नहीं। है एगो बात, उ जे ढोरवा बुढ़वा या उ बुढ़वा के लेके बैलगाड़ी पर बैठ के पजिया के गप सप करे। अरे बुझलियै? तोरी के बहू हमर आ बैलगाड़ी पर बैठ के बुढ़वा गप सप करे है। हाँ। धर ले भर। ताहि दुआरे कहलियै, अब तोहर मौगी तोरा नहीं रहला, अब ओकर होय वाली है। बुझियो बुझियो। हाँ। ई तऽ सारा सारी गलती करे है। हम सारा धान उबत हमर गार फटि गेल है, ओकरा बैठा के हंसी मजाक कर जेना कि घर वाली, जेना कि गर्लफ्रेंड है। चल तऽ देखै छियै, चल लो भरे ओकर। चल तऽ ये देखै छियै। अखने हम बुढ़वा के बताबै छियै, कथी बुझबै है? अरे पानी में बुनका बुनकाई छै, अहाँ खातिर मन ठुनकै छै। पानी में बुनका बुनकाई छै, अहाँ खातिर मन ठुनकै छै। हाँ, जखनी से यहाँ से हम बतियेली हन तखनी से हमरा मन जे है टुनटुना जाइ है का, बुझलियै? सच में? हाँ, मन करे अहाँ के नहीं छोड़ू, हम नहीं छोड़ू। एगो गाना ने हम ऐसे करेंगे प्यार कि की दुनिया याद करे, हम जिए मरेंगे साथ की दुनिया याद करे, हो हम ऐसे करेंगे प्यार की दुनिया याद करे, कि दुनिया नानी याद दिया छौ, नानी याद, नानी याद दिया छौ। उतर गे मौगी, इधर इधर या। घर पर जे धिया पुता कानि रहल है, आँय? आ तू बुढ़वा संगे ऐसे करेंगे प्यार, दुनिया याद करे। नहीं नहीं भैया, बुढ़वा के लोरी सुनाबै छलै लोरी। अहाँ खेत में जौन बन करे आबे है, कटनी खोटनी करे आबे है, तैके मतलब की मजदूरी करे आबे त बौआ बौआ, ओ बात हम नहि पूछै छलियै हम। तऽ कोन बात पूछै छलियै आँय? वएह बेचारी दुखनामा कहै छलै का जे ओ। घर वाला के कहै छी सेव ला कऽ दिय तऽ नहि ला कऽ दै है, समतोला कहै छी तऽ नहि ला कऽ दै है। अच्छा, तऽ हमर साथी तू पूरा करै छला नहि? तऽ हमर वएह- कमी तू पूरा करै छला? वएह कहलियै जे जरूरत पड़त तऽ हमरा कहब, हम आनि देब अहाँके। हाँ, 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 हाँ। हाँ। हम मरि गेल छै, ओ राड़ भए गेल है ने, दूटा धिया पुता अहीं जन्मा दै छी, अहीं जन्मा दै छी, अहीं जन्मा दै छी, अहीं जन्मा दै छी। किया एहन गलती केलियै गै मौगी? किया एहन गलती केलियै? गोर लै छी बड़ा। तोरा हम इहे दुआरे कटनी खोटनी करे ला भेजै छियौ। नहि। हैं? ए बुढ़बा, हमरा कहै छलै अहाँ बड़ा सुंदर लगै छी देखै मे अहाँ। अहाँ लोभा गेलियै बुढ़वा कहलक तू तऽ। केहन आदमी छी? अहाँ लोभा गेलियै नहि? लोक गरीब रहे, नमक रोटी खा के अपन घर परिवार में रहे छै, अपन पति के साथ रहे, बाल बच्चा के साथ रहे, कि दोसर पैसा वाला के साथ में? कहलकै कि हमरा से पर सुख नहि होइ है। बुढ़वा में सुख होते नहि? शौक पूरा नहि करै है, ताहि दुआरे। ओ, अहाँ शौक एकर पूरा कऽ दितियै ने? हम कहलियै जे कनिया जे है केनो होइ है तऽ घर वाला घरे वाला होइ है। झूठ बोले ई बुढ़बा। कहलकै या वहाँ के राज रानी बना के नहीं रखब, पूरा धान 20 कुंटल हम अहाँके देब, गेहूं देब। हाँ। जते रुपया पैसा लेबै, गहना जेवर सोना चांदी सब अहाँके घर बाबू। लोभा गेलै, लोभा गेलै। मार के हम तो देखिए देखिए, सारा करे बुढ़वा। फिसी फिसी कर दे, फिसी फिसी। बौआ, मालिक छियौ हम, मालिक मालिक छियौ। ने मालिक, तू मालिक के नाम पर तू कलंक हमरे का खेती में काट खोट के खाइ छै। तोरा हमरे खेती मारै के छै। लुटा देबा सबटा हम। आँय? लुटा देबा। चल मौगी, चल चल घर चल। आ नहि तोरा बुढ़वा पसंद तऽ कह, बुढ़वे से बियाह करा दै छियौ, सेनुरा दै छियौ। कोर फुटतै, बजर खसतै। तो मार, दू चार थप्पड़ मार, दू चार थप्पड़ मार। मार, चल चल, आ तोरा घर पर हम पाती पाती दाग। चल तो मौगी। की मालिक, अब कहू मन केहन करैया? भाग साल के नाती, तू ही सब हमरा पलान के जाय चौपट कऽ देला हन। बगला कहीं के, कुटना कहीं के। आय के चिकन प्यार मोहब्बत चलै छल का, आ ई बुझाइ ओकरा सए के जगह कहि एलै तब ने मौगी से मारि खेलियै ने मर्दबो से मारि खेली हन। आय दर्शक बंधु, अहाँ सब की तकै छै का? जेहन केली तेहन पेली। एहन काज हमरा नहि करबाक चाही। हूँ? बड़ बुजुर्ग छी, हूँ? मालिक छियै, गिरहत छियै, जन बन के आदर करैके चाही, सत्कार करैके चाही, तब ने खेत पथार अहाँके बढ़िआँ जकाँ करत। आ एहि तरहके छिछोरापन जे करबै, कतहु अहाँके लाइ जूता लागत, बुझलहुँ कि नहि? ताहि दुआरे कहै छी जे गलती हम केली, गलती अपने सब नहि करब।